कुछो सोचू ना। अहीं तऽ छलियै गोलगप्पा के, जतऽ जाइ छलै ततऽ घरमे जाय दै छलै, कहै छलै हमर वफादार नौकर ही, नहि कथू करतै। आ भेल ने। हम के जाने गेली से एहन भऽ जेतै घटिया गिरल। आब कागज चोरा के केकरा देलकै नहि देलकै ई से हमरा कोन पता। लात के भूत बात से नहीं माने वाला है, बुझलिए? आई छोड़बे न ओकरा, चलू। जतऽ भेटै ततऽ सार तऽ ढोलाई के खेबे करतै। यहाँ ठू हमरा एगो बात समझ में नहीं अभी। हाँ, ई पेपर चोरी भेलै तऽ भेलै केना? एना चुप रहला से नहीं होतै। कथी करू हम हैं? कुछो कहिरो तऽ नहि सकै छी। पेपर रखने छलियै कनिया आ पीपी, तऽ ओकरा सबके मालूम होती ने। हाँ, तऽ अपने सबके पता लगाबऽ पड़तै ने कि पेपर के चोरेलकै यऽ। ओ पूछी छी तऽ कहबे नहि करी। आब घरमे दोसर आदमी अभी है, तोरा छोटी बहूके मात्रे मालूम छलियै। तऽ हाँ, हम किया ने गेलियै? एहिके मतलब हम चोरी कयने छियै। काली ने पेपर अहाँ छी चोरी कयने, ने कनिया ने पिफी। हमरा तऽ शंका जाइ हेबै ओहि गोलगप्पा पर। हमरो तऽ ओकरे पर जाए शंका हो। हाँ, ठीके बात कहलकै यऽ। हमरो ओकरे पर जाए। सार के जाइ छी घरे तऽ घरे लापता रहे, नहि रहे। हाँ, गोलगप्पे होती चोरी कयने। तऽ घरे जाइ छी, कतौ जाइ छी तऽ ओ सार भेटबे नहि करे। अगर जब पकड़ा गेलै ने तऽ सार के मुता मुता भरेबे ओतऽ ही। जते भेटतै तते खैन देबी ये रे जूते। कनिया, तू सही बात कहलह, वो आसानी से नहीं बोला वाला है। सार के थुरबै ना तो अपने बकती वो। हाँ, तऽ तकै छी कथी? चलू ने, अखन तऽ पीट के उगलाबै छी बात। चल। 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 चल, सार के देखबै छी आई। आइ देखै छी ओकर। बड़की मलकिनी कहलकै जे 2 बीघा देब, दू ओहो 2 बीघा नहि देलक। छोटकी मलकिनी कहलक 3 बीघा देब, ओहो नहि देलक। दूओ धूर नसीबमे नहि यऽ हमरा। हबा। कत ऐ कत कत चलली तू? आ गोलगप्पा, पेपर चोरेने छी तऽ ददन रही। नहि नहि मलकिनी, हम नहि चोरेने छी पेपर। अच्छा, नहीं चोरेने छी? नहीं। जब चोरेने नहीं छी, देख के भोगी छी केला सार। मालिक, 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 भने पिटाई। हम नहि चोरेने छी हे मालिक। भगवान, अगर जे पता चलि जैतियै से ई पेपर हम चोरेने छी तऽ हमरो एहने मारतियै। मालिक। मारू ना अथी, मारू। बजबे किन्तु बजबे। हाँ। सही सही बोल, नहीं तो सारा मर्डर कर देबौ। नहि मालिक, ढिमकी मलकाइन नहि है? हाँ। ओकर मौसी आयल छलै मालिक। हमर मौसी? बिल्लो मौसी रे? अरे बाप रे बा, उ तो बुढ़िया से एक नंबर डेंजर है। कथी, अहाँके मौसियो है? हाँ कनिया, तू नहीं चिन्ही छ, मौसी है ना से माया से बड़का खलनायक है। हम तऽ नहि देखने छली कहियो। ऐ बोल, कथी कहलके हमर मौसी? कथी सिखेलके ओकरा? हाँ, पूछ। बोल। बोल। कहलियै, ओ ढिमकी मलकाइन के मौसी कहै छलै कि हे भगवान, फोन करै छियै तऽ फोन नहि उठबै ही। कहलकै आबऽ ला, आ अबै छियै तऽ ओ दीदीके कथी भऽ गेल के जान गेली। आब केना कऽ जाउ, केना कऽ जाउ दीदीके घरे? दीदीके तऽ दूगो पुतहुआके राज चलै है। हम जायब तऽ हमरा बेजती नहि भऽ जाय? या बैग लऽ कऽ अयली हँ, की करू नहि करू? फेर एक बाजी फोन करै छी, नहि लगतै तऽ हम घुरे कऽ चलि जाइत रहबै। हँ, ओना बहिनके बहिनके करैत रहत। देखै छी, व्यस्त है तऽ हम का करे? व्यस्त है बजर खसू धऽ कऽ। आब की करू? केना कऽ हम दीदीके भेँट करियै? दीदी बड़ दुखमे होतै। ढिमकियो नहि फोन उठबै है। एकरा सबके घरमे कथी चलै है, नहि चलै है? कनिको अकेल दिमाग लगा कऽ जे बात करतै तब हमर दीदीके राज होइतै। हमर दीदी बड़ भाग्यशाली है, ओकरा 52 बीघाके मलकिनी बनलै। हम तऽ कुमारे रहि गेली, बाट तकिते तकिते जे कहिया हमरा 100 बीघाके मालिक भेटतै। नहि भेटलै तऽ कुमार रहि गेलियै। दीदी घर पर अबै छलियै तऽ मन भुलायल रहै छलै। के जान गेलियै कथी केलकै यौ ठीबा, तहियासँ जेनाइ बन्द भऽ गेल। या भगवान, आब की करू? नसीबो तेहन है। अखन हम कते सुन्दर लगै छियै, जाइत रहै छियै रोडपर तऽ छड़ा सब लाइन मारैत रहै छै। हम थोड़बे ओहि आवारा सबसँ शादी करेंगे? जब करेंगे तो 100 बीघा के मालिक के साथ कि 100 बीघा खेत में लेटूंगी, बैठूंगी, बनाऊंगी, बैठाऊंगी। करै छै? मौसी के मौसी बचा ले हमरा, मौसी के मौसी बचा ले हमरा, उ सब मार देतो। के मारि देतौ? छोटी बहू करे किया। हे भगवान, दीदी के अकील नहीं होते कखनो। वो कहलकै या वाला दीदी कतऽ हौ? नहीं पता कतऽ है, हमरा बुते मार मारलक। तोरा सबके आदत अनुसार से छोटी बहू ठीक करी हो, बुझले? दीदी 52 बीघा के मलकिनी, अब वो कतऽ से आबि कऽ ओकरा सता रहल है। हमरा से आइडिया ले ना, आइडिया ले ना। कुमार छियै अखने तऽ कैले बाप माय के सेवा पाग रखने छियै। हाँ, दिमाग खा कऽ तो सब राखि देलै हमरा से, कहि दै छियौ। मारि खा कऽ आबै छै हमरा ले, ओहि लए दीदी बजलकै हमरा। सुनि ले, कहै छियौ एकटा गो बात, या कोनो साइड बैस कऽ छोटे बाबू आबैया या बदहिया तऽ तखन हम सर कहिए देबै। हाँ, हमरा दीदी के मारैया, हमरा बहिन के मारैया, कथी बुझी है? चल बैठ। तऽ देखी बौआ, तोहर सबके जिंदगी ना दीदी नरक के नहीं है, दीदी नरक के नहीं है। हम एके गो बात कहै छियौ ढिमकी, देखी तोरा बियाह दान भऽ गेलौ, अखनी तक मौसी कुमार कैला हो। मौसी के एगो सपना है, बूढ़ो में बियाह करबै, दाँत टूटि जेतै, गाल चटकि जेतै तब बियाह करबै, तऽ करबै मालिकसँ, मलकाइन कहेबै। लेकिन तोहर माय ठकुराइन में ठाकुर में बियाह कऽ कऽ ठकुराइन बना देलकौ, लेकिन एक कौड़ी के औकात नहीं हो बेटी गए। हाँ। घर वाला फोन तऽ नहीं करी हो? नहीं। ससुरा गेल रहे दियादनी कथी कहलकौ? रह देलकौ? भगा देलकै। हाँ, तऽ सुन एगो आइडिया, यदि हमर आइडिया नहीं करबे तऽ तोरा माय बाप केओ सेहो नहि साथ देत, कतहु के नहि रहि जेबे। अखनी माय के 52 बीघा बचाबऽ के है, बुझलही? बचेबे तब ने तोरो लोभ हौ। हमरा दीदी से बात होइत रहे है, दीदी कहै की करिए। हम एलियै हुआ बौआ। हाँ मौसी। देखी तोरा दूगो भौजाइ हौ ना? हाँ। तब छोटे बहू आगि तऽ ओकरा छोड़ि दही, लेकिन जेठकी जे हो भिखमंगा के बेटी, ओ हमरे पड़ोसिया गाँव के है। करी किया है बाबू? करी क्या है तऽ करी क्या है, ओकरा एक अंश भेंट नहि अपना नैहरा नहि होइ छलैया। खायके लागी ओ कुछो करऽ लए तैयारी भऽ जाइ छलैया। तऽ सुन, अखनी दुनू दियादनी ने मेल है, तऽ तोँ की कर, दीदीके कहियही आ जेठकीके कोनो लोभ दऽ कऽ जेना होइ बोलहा कऽ समझा कऽ दुनू मतारी बेटी नाटक पढ़िए, नहि तऽ हमरा फोन पर पूछिहे। होते मौसी गाय। हाँ, आ ओहिके बाद ओकरा से कागज पत्र चोरी करा, फसबो करबे बाद ने, बाद में पासा पलटतौ तब ओकरा समय अपने लड़ाई होती। हाँ, ई बात तो तू ठीके कहै छी। आ कागज जे आबि जेतै दीदी ला तऽ दीदी अपना हाथ से लिखने तऽ नहीं, औंठा छाप देने है। हाँ। तऽ ओकरा ला प्रूवे नहीं रहतै ना, ओ अपना ला राखि लेतै आ तब एकरा सबके नटनी नाच नचौतै। बेर पड़तौ तऽ हमरा फोन करिहे, हम पहुँच जेबौ धाइ दबर, बुझलही? हाँ मौसी गई, अते लग चलि आयल छ तऽ चल न कनी घरे। नहीं नहीं गदिया, हम नहीं जइबिए। पहिले जाइ छलियौ ना, तोरा जहियासँ भाइसँ बियाह केलकौ तहियासँ हमरा डर होइए, कते बेइज्जती करै है दीदीके तऽ हमरा छोड़त? हमरा तऽ जीविते खा जाइत। चल न कनी घुमि कऽ चलि। नहि बौआ नहि, दीदीके कहि दियही जे मौसी भेटल छल, हम आयल छलहुँ तोरे घरे, लेकिन याद पड़ि गेल हमरा बहिनके, तोरा कते तकलीफ दै हो, हम कर कुटुम्ब भऽ कऽ कैला बेइज्जती होबऽ जाउ, बुझलही? हाँ। होतै, जो तो शान्त भऽ कऽ जो। घरे जाइमे डर लगी, कहीं फेरो मारतै। कैला मारतै? तू दीदीसँ भेँट कर न अखनी, पहिले तो जोगा कऽ काम कर। मारियो खैबे तऽ अजगर कहे हे हर कौआ थोथुर कौआ, ज ज मारे त त पौआ, मारबो करतौ तऽ पौआ बनि कऽ डसि ले। होतै। जेबे? आरो सब बढ़िआँ है? तू केना छी? हम ठीक छियै। देखी बौआ, जाइ छै जो, बुझलही? बरैयास के साथ आयल छलियै। सने सवारी कथी लेब, बुझलही? कथी लेब सने सवारी? ओना दीदियोके खायके मन करै है चॉकलेट सब, ओना देबै तऽ पता चलि जेतै छोटी बहूके। तऽ एना कर ले, तो ई खा ले आ खा कऽ तकरा बाद चलि जाइत रहियै, बुझलही? फेर दोसर बाजी अयबौ तऽ चॉकलेट लेने अयबौ। आँय जो कहिया। हाँ, एकेटा तऽ कहिगो, फेर अबू ने देबो 2 गो 3 गो। जो एखनी जो। या भेलै दीदियो अल्टर आदमी है, एको बाजी फोन करते गे बिल्लो, गे बिल्लो, एना एना बात है। एकरा बिल्लो सब प्राणी के बिल नहीं कर दीतै तऽ फेर हमहूँ एक बाप के बेटी नहीं। जा बौआ, नीमन से जइहे। अरे तोरी के ई बात है, तब तब गेलो पेपर हाथ से। पप्पू हाँ। आप कथी करबै? आब एकेटा उपाय है, चलू फूलो दीदी के घर। फूलो दीदी के घरे? हाँ, ढिमकी के ससुरा। ओये कथी होती रे? तू चल न, हम तो वही कहबा ने, वही कथी हेतै से। कि माय की हमर पोलो नहीं खुल जाए। आठो हमहू चलिए। नहीं दीदी, अहाँ घर ही रहू। हाँ। कुछो पता लगत न त कहब। सब आदमी जे चलि जेबे त घर में केओ तो आदमी जो होबक चाही ना, नहीं तो बुढ़िया आरो तांडव करतौ। तो हम केना रहबै? बुढ़िया त हमरा खा जैतै। नहीं ओकरा से लगी है नहीं, गैरो पड़तौ तो सही जे है आ रही आराम से। साला त कथी झूठे के टाइम बर्बाद कर छ। चल ना, ए काम कर। ते मालिक।